दाइ के दाइ हमरा होय नहीं यऽ झाड़ू सब लगेने ने घर के काम काज कयने मर्दवा कहलियै नैहरा जाय दिअ से बजर खसुआ आइ माय गे से जइयो नहि दैया नैहरा हमरा ओतऽ माय सब हे देख देख देखी देखी हे, फेंक झाड़ू हे के कहलक अहाँके एहिमे झाड़ू लगबै लए अरे मर्दा बाबा एतो गो बेर भऽ गेलै बाइसे घर अंगना छै तऽ हम नहि करबै तऽ के करतै कहलहुँ हमरा सुन। नैहरा जाय दिअ से नहि हमरा हाथ जाय दैया घर अंगना में झाड़ू लागे नहि लागे बर्तन ओहिना आँठि पड़ल रहे हम अहाँके की कहलहुँ आइ रे बा की हो जाइए नहि किछु अहाँ काज किया करै छी ये हमर मनोरथ पूरा हुअवला छै अहाँ हमर मनोरथके पूरा कऽ रहल छी जतेक काज छै सब हम कहिए दै छी तऽ अहाँ ई अङ्गना घर कथी लए करै छियै देखियौ कहलहुँ की की कनि हमरा एगो चीज खायके मोन होइए हमरा नहि कथी ला देब। बाजू बाजू ना कथी खायब आइ तक जे जे कहलियै से आनि कऽ देलहुँ ना लेकिन आब बजर खसे हम किछो नहि अहाँके कहब हमरा खायसँ बढ़िआँ हमरा नैहरा भेज दिअ ओतहि हम नहि, सबटा अहाँ कथी खायब से कोन ये अहाँ हमर मनोरथ पूरा करै छियै आँय, तऽ हम अहाँके मनोरथ पूरा नहि करब कहलहुँ की हँ तीसी नहि होइए हँ हँ तीसी तीसी हँ तीसी खेबै हँ उएह तीसीके तऽ पहिने किया नहि बजलहुँ अखने हम बाजार गेल छलहुँ तऽ ओहिठामसँ हम नेने अबितहुँ तीसीके मछलीमे दऽ कऽ हँ आ तब जाकऽ खैतहुँ रहे नहि नहि हम हम तीसी नहि मैगी बैस एहिठाम बैसू एहिठाम बैसू बैस जाउ बैस जाउ एहिठाम बैसू ना कहलहुँ ने अहाँ अपना बहिनके फोन केलिए ने मसिया साउस के हमरा फोन केलिए केना हेतै एक महीना के बाद ने हेतै अखन तऽ आठमे महीना चढ़लैया की होइया आहिरो बा टटी बात है ने तोरा हम की बताइयो बजर खसुआ तू हमरा नहि सहै छै हट सामने से की कथी ला अहाँ एना करै छी आइयो बा आइयो बा ये आ बैसो आ बैसू तऽ मैया के मैया टुनकी बा आय कले बाप रे बाप ये बुझाइया कि छौड़ा छै आ, आइ हे की की भेल हमरा लगे डार फाटि कऽ ए पेरू नहि दऽ कऽ निकलि जा माय गे ककरो बजा दिअ माय गे की बात है इहो ये बात ककरो बजा दिअ देखियौ बच्चा के किछु नहि हेबाक चाही कियाकि हमरा वंश के इएह बच्चा चलेतै गिमे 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 अरे बा आब हमर समय नजदीक आबल जाइए हमरा नैहरा भेज दिअ से नहि सुनै छथिन हट, देखियौ देखियौ हट। ये कते बेर मना केलहुँ हँ कि अहाँ जे झुकि कऽ काज नहि करू महीना पूरऽ वाला अछि एहिसँ बच्चा पर जरऽ पड़तै अहाँ कनिकबो नहि बुझै छियै कहलहुँ आ ज्यादा। एते दिनके बाद अहाँके पेटमे बच्चा अछि तऽ अहाँ ई सब काज किया करै छी कहलहुँ कि जे ज्यादा हम दर्द देखबै छी हमरा नैहरा जाय दिअ ने आब देखियौ ओहि दिन हमर भाय एलै तहन नहि जाय देलियै घुरा देलियै हमर सेहनता जे छै से हम चाहै छी एहिठाम होय बुझलियै ने कथी लए नहि जाउ एहिठाम कोनो चीजके दिक्कत भेल अहाँके नहि। देखियौ जखन अहाँ हमरा कहलहुँ जे हमरा पेटमे बच्चा अछि ताहि दिनसँ अहाँके कथी कथी नहि दै छी खाइ लए आँय? फल फूल सभटा हम दै की किछु होइए नहि किछु नहि देखियौ महीना पूरा वाला रहै छै ने तऽ कने मने दर्द जे छै हँ ओहुना करै छै रुको जाओ ना फेर हमर जाजिम उठा के ले उएह जाजिमो होतै हाँ। और घर से नहीं जाजिम चले हाँ चलिए नफरत करी नहीं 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 खुशी मिलबाक चाही ले ओहि दिन से अहाँके लापसंद कऽ देलक ओ I love you घीच लेलक अपना नहि देखियौ ओ की है गलती से सर्दी भेल छलै तऽ एना छलियै तऽ ओ आबिके एना आ गेलै तऽ हमरा नुनगर बुझायल हँ फिर नुनगर किया लगल तब देख छियै ओ साला ई तऽ नाकमे का पानी घुसि गेल तो नाक में से चू के मुंह में जेते लोग ओहो तऽ पोटे भेलै कि ने कथी भेलै बताउ कनिक।